मारलक ऐसन मतिया आय हाय धर के दोसरे नाम लछतिया गे सोना गे सोना धर के दोसरे नाम लछतिया गे सोना गे सोना कोनो जगिनिया चलाई दिलक हमरा पर टोना गे सोना कोनो जगिया चलाई देलकिन हमरा पर टोना। केकरा नजर में गरलै हमर तोहर प्यार गे, सातो जनम के सपना भेलै बेकार गे। केकरा नजर में जरलै हमरा दोनों के प्यार। सरबा कहाँ के नहि तऽ गाबल आबै है लड़ाओ सज टपकै ला चलि आबै छै बीच में। तऽ केना गाबै हो? केकरा नजर में गरलै हमर तोहर प्यार गे, सातो जनम के सपना भेलै बेकार गे। एना गाबै है? हाँ। तब तोरा हमरा सिखा दिया बढ़िया तरीका से, है ना तू? हाँ। पायल बनाई देबौ गे जान तोरा खातिर, झुमका बनाई देबौ गे जान तोरा खातिर, हमरा सकर के धोखा गे, हमरा से करके धोखा, नजर में गिर गलही पायल बनाई देबौ गे जान तोहरा खातिर, झुमका बनाई देबौ। कट कट कथी के रहल साल भर रहलौ हन? आय हमरा सबके ना अथी गाना के कंपटीशन है कल अथी गांव में। गाना के कंपटीशन? हाँ, ओएह। स्कूल में है कल। हाँ। ओ उएह के तैयारी कर रहल तैयारी छी। करै छी। आ हमर जे है पर्वतिया के देखलही हन? पर्वतिया के? हाँ हाँ। के पर्वतिया हो? उ जे तोहर बकरी छला। हाँ, दाढ़ी वाली बकरी। हाँ हाँ, ओकरे बेटी भेलै ने पर्वतिया। ओ से तऽ नहि देखलियै हम। ओ होता कतौ एमरे कहीं चोर बैठा। कतौ है ओतऽ पछलिए खूटा से ने गाछी कत्ता में ओने। हाँ, आ कहाँ से ने कहाँ से पार भऽ गेलै जे खोजै छियै तऽ मिलबे नहि करै है। कतौ हेता बकरी के जेर आर में हेता, कतौ चरैत हेता। छोड़े तऽ ई नहि कि गिदड़ माकड़ खा जाय। अरे कतौ चल से यहाँ बैठा ना। आहो भैया रे मन सुखा ने सुन। हाँ की बोल या। बोल रे। हाँ। हाँ हाँ। कुछ कुछ ना कही ना। हाँ। दुनू के अकरा दुनू के स्याह बहु में बड प्रेम रहे का। घरो वाली बड़ सुंदर है का। बड प्रेम रहे का। हाँ, दुनू के एना ने बात कर से एकदम दुनू के नफरत हो जाए। हाँ। झगड़ा फंसा दे के कुछ कुछ कही के। बड़ सुंदर है पर्वतिया भैया। हो पर्वतिया होता का ओ तो बच्चा रे। पर्वतिया के छोड़ा, हाँ। पहले हमरा साथे बैस। बैठ। है है, हमरा जिया देना बकरी खोजे के रे। ए, हो होता कहीं बकरी मूड हटा ना। बनाबे हो। हमहूँ जाब ओनिये लऽ कऽ बकरी पहिले कहीं मूड बनाबे थोड़ा पर्वतिया तोर बैठा। हाँ। की की कहै छ तू सब? जल्दी जल्दी कह, बहुते काम सब घर पर पड़ल है। भैया कहलिया कि हाँ जे सब तोरा अंगना में देखे छियो हाँ। उ सब नीक बात नहीं है कन जे बात। हाँ सही कहया चुनालाल। हाँ, हाँ नीक बात बिल्कुल नहीं सही है। कहया, हम दुनू गोरा देखलिया छल, बहुत सही कहल गा। नीक बात नहीं कहै छियै, मतलब की अंगना में देख रहली हन? हमर रे, कह हमर बाऊ नहीं नीक है छै। उ बात नहीं कहै छियो, बहुत बहुत तोहर नीके सुंदर है। है। हाँ तऽ आब कोन दिक्कत है? लेकिन तोरा बहू के चाल चलन नहीं नीक है। चाल चलन? हाँ। हो हो तू बता छा, एनिया। भिनसर उठ के हमर बाऊ अंगना घर बाहर के चूल्हा चौका क क भरि थरिया खाना के क दै है, ओहिके बाद खुआ दै है, हैं, आ रात के सेवो क दै है, तऽ फेर दिक्कत कोन बात के? घर अंगना में तो काम काज करते है ना। हाँ। लेकिन और अलग काम करे है कौन से पता है? कौन कौन? हैं? भरि भरि दिन तो तू रहे छा बकरी बकरी चरबै में, में। हाँ। हैं? भरि भरि दिन तो रहे छा खेती पथारी में तू लागल। से तो रहे छै काम लागल करबै रहे छै बीजी। कि नहि? हाँ हाँ। भरि भरि दिन तोहर कनिया अंगना में रह के छड़ा मर्दावा के बैसेले रहे है। हाँ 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 ठीक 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 करत रहे है। की मन से बात झूठा करत छियै? कहियो हाँ हाँ ठिट्ठी में तोहर कनिया ठिट्ठी नहीं हो जा। छड़ा मर्दावा के संगे? हाँ। हो हो। अरे बा, हमरा चल जाय के बाद छड़ा मर्दावा अंगना में जाय है। ए, हाँ। झूठा हो जाइए, हमरा बहू के तू उड़ा रहल है। हाँ आय? हो अपन दही के कहे खट्टा है। हाँ। केतनो अपन दही खट्टा रहे तो कहे हमर दही तो नीके है। नीके है। दोसर गोरा खाए तब ना ई बुझे बात खट्टा तोरा हम है। फॉल्स फॉल्स बात हो, ई बात के हम नहीं मानबो, नहीं मानबो। तो तू हमरा तू किया नहि मानबह? तोहर तऽ घरवाली है, ताहि दुआरे तऽ कहै छह हमर घरवाली नीक है। आँय, हम सब देखै छियै तें नहि कहै हम छियै। सब तऽ रोज जे देखै सब- छियै। मतलब तू रे सही ओने बकरी के चरा सही ले। कहि रहली हँ। चलू तऽ। आँय सही बाजि रहल छियै, बिल्कुल सही बाजि रहल छियै। भरि भरि दिन छौड़ा मर्दबा के बैसे नहि रहै अंगना में, हाँ। हाँ हाँ रे ही ही रे बाजैत किदुन रहै किदुन आदे फकरा हाँ पढ़ैत हाँ ही रहै ही है। में फाठा नहि भऽ जा, हाँ। बुझल? आ हाँ ई है के का का को को कंक हराम आ के कई को को केकरा कहबै काम। बुझियौ। हाँ। हाँ। से सब बात तऽ भऽ रहलै हँ। हाँ। तोरा के बुझाइ हँ? ये तऽ पहिले हमरा किया नहि कहला? आँय, पहिले तऽ हम बतबै लए चाहै छलियौ, हम्म लेकिन तू चोट पर ओहन टाइम में भेटे नहि छलह, जेहन टाइम में नहि तू भेटे छलह से दू चारि गोरा आदमीए रहै छलै। आब ओहि बीच में केना तोरा हम कहि दितियै? इज्जत प्रतिष्ठा के बात ने हौ। से तऽ सही केला जे बात के नहि ओतऽ खोलली, नहि तऽ जे अफवाह उड़ जाइ है तऽ चारू कत्ता गाँव में पूरा सोरहा भऽ जाइ है। तोरा पता ह चौक पर जे हकन ओकर रामलोचना, रामलोचना? हाँ। ओकरो बहू, ओकर बहू बाजार रोज जाइ छलै काम करै लए, बुझल ह? हाँ। आ उ टेम्पू पर बैस के जाइ छलै। आब टेम्पू पर बैस के रोज जाइ छलै, एके गो टेम्पू वाला के पकड़ने रहि गेलै। एके गो टेम्पू वाला के? हाँ। आब ओहि टेम्पू वाला के रोज जाइ छलै बैस के, रोज जाइ छलै, जाइ छलै, जाइ छलै। एक दिना मोबाइल नंबर लेलकै आ मोबाइले नंबर से कॉन्टैक्ट होइत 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 सोझे की केलकै, टेम्पू वाला उठेलै, हाँ, लऽ के भागि शैम्पू गेलै। लगा के मौगी के हाँ। लऽ के पड़ा। तऽ देखियौ, हम ई नहि चाहै छियै तोरो बहू के साथे अरे नहि ओकर से तऽ चाहबै। भाड़ो नहि लैत होतै टेम्पू के। उ लैये के चलि गेलै। लैये के तऽ आब तू भागि भाड़ा गेलै। पर विश्वास नहि है तऽ तू घरे पर जाके देखियौ, तखन तो हेता एगो छाड़ा हेता। बस अब ज्यादा नहीं बात, ज्यादा नहीं बात, अखने ओकरा हम खबर लै छी अखनी। हाँ, जा जा। आय मर्दावा नहीं रहत अंगना तऽ मौगी ओ दाम चलत। हम्म? जा जा, अखने देखा दै छी हम। आ हमर सबके नाम नहि कहिह कोई बीच में। तोहर नाम नहीं कहब। हाँ हाँ। अखने हम बता रहल ये भारत चालू हेतै। चालू हेतै। देख लेली ना आँखि कते जोर से पिनकलै? हाँ। एहिसँ पहिले ई पहुँचौ घर पर। हाँ। एहिसँ पहिले चल, अपने से पहुँच जाइ छियै ओकरा चल, घर पर। चल, चल। ओकरा घरो वाली के एहन एहन बात नहि कहि देबै ना, हाँ। तऽ दुनू के एकदम टक्कर चलते होते बढ़िया सीधा। हाँ, चल। धराम धराम होते आ वही बीच में अपना सब फायदा उठा ले। चल चल। हाय, खा ला जल्दी, खा ला। कथी जो अपन लऽ कऽ खाली नौकर नहीं छौ तोर, हम तोर दादा के नौकर नहीं छियौ जे हम तोरा खाना देबो निकालि। हाँ हाँ, के कथी ले तू हमरा खाना देबे? आय, दोसरा मर्दावा छड़ा के पतिये ने छै। हाँ रे ओकरा हाँ। तोरा अरे चोर बाजे जोर से, अरे सात कलम के त तू भरल छी। ये तू सात भरल कलम के छै। तू भरल छी। आय, तू सब भरल छी। बात तोरा बारे में बुझै छौ, अरे सब बात तोरा हम। बारे में सब बुझल छियौ, अरे सब बुझ गेलियौ हमरा बारे में? हाँ रे, तोरा बारे में। ये हमरा सबके मर्दावा मिलना। लाल हमरा कहलकै त तू कह चुना लाल रे, चुना लाल त सात करम करे तोरा देखै छौ रे, तोरा देखै छौ रे, हमरा कथी? हमरा हमरा त अंगना घर में एबो नहीं करे छै, हम जाइ छियै कतऽ? ये सतबारती नहीं बन गे। तू सतबारती सतबरता नहीं बनल रे, उर्रा। सतबारती नहीं बन। उर्रा, बुझला लबरा। कि नहीं बुझला? नहीं बन सतबरता। बकरी चरावे वाली के कथी कहली रे? बक- आँय, पत्ता खाए वाली कथी करे छै रे? कैला जाइ छै बकरी चरावे? ये हम ओहन छिछा बिछा के नहीं छी जे तू सोच रहली हन, बुझला कि लोक नहीं? देखै छै तऽ आँय? जाके लोक के कनि समझेबी ना कि हम ओइसन छिछा बिछा के नहीं छी रे, हमरा ना दबाड़ लेबी, लोक के कनि जाके कही कि ये हम हमरा बारे में तोरा कहल कब के से पहले बात के क्लियर कर ना। हम कैला नाम कहिए केकरो? आँय? कैला हम नाम कहिए? हमरा कल के नाम नहीं कहिला। तो तोरा बारे में तो छोरा कहल कहाँ चुना लाल? हां, तऽ उहे हमरो कहलकै ये। आँय? उहो तोरा देखलकै तऽ हमरो कहलकै। वएह कहलकौ? हाँ। हां। ओ ओ कथी? आब बात पकड़ में आयल। भरि गांव में हल्ला भ गेल हो, सब लोग जाय छौ। आब जाहि ना कनि थूर देतौ, सब लोग तैयार हो, सब लोग भाला गरा साला के कहै छै कि हम गाछी में बैठबै आ यो तऽ बकरी चराबे तऽ ओकरा पहिले गोड़ हाथ तोड़ि देबै। हमरा? हां तोरा। हमरा? हां तोरा करै छी सात करम। ये हमरा कुछो नहीं कह सकै है के लोग, गांव के लोग तऽ जान कनि नहीं जाहि है जे ढोरायपुर के ढोरबा के तोरा नहीं छी ना। नहीं, तोरा नहीं करम। दीदी, एकरा चलते झगड़ा करै छी। आँय? चुगला के चलते हैं। की भेल, की हमरा भेल? झगड़ा लगा देलकै दुनू साई बहू में। झगड़ा लगा देलक? तऽ कथी के? अरे बा, दुनू मेल से रहै छलै तऽ जाके फुटका दै दुनू के चुगला कहीं। अरे यह काज त इहो केलक हमरा आइयो संगे। ओहो ओहे आँय? में से छै, इहो ओहे में के। यह हमरा लगा के बहू के कहि देलकै। तऽ ई जे हमरा कहलकै ये सब बात जे अहाँ के घर वाला एना ओना रहैया, से सब गलती बात हाँ, कहलकै। सब झूठे बोले छै दीदी, ई झूठ बोले है अहाँके। आ ये तऽ एना अहाँ कैला कैली? आँय, देखू तऽ केना हमरा दुनू प्राणी में छला मेला। अहाँ कहली कि जे एना ओना करै छी तऽ हमहूँ मोटापा पर शक करे लगलियै। आइयो हमरा तखनी से गरियै नहि ये। यह सरबा हमरा कहलक यहाँ के बारे में जे तोर बहू एना हो ओना हो। हमरा इलाका तऽ इएह सब बात कहलकै, कसम तक दऽ कऽ गेलै कि भौजी बजबै बात नहि। पर रहै छी अहाँ। यानी झगड़ा के जरिए है सब है नहीं? आँय? मा- मा- मार छोड़बा के भगा। अरे मारम कहाँ जब चुगला के भौजी, भौजी। भैया हो, चुगला के। गलती भऽ गेल हौ। भौजी, आप नहीं, आप नहीं। वो गलती भऽ गेल। अरे बा सब चुगल खोरी रे। भौजी, आँय? पैर पकड़ै छी, आप नहीं। पर पकड़ हमरा, पर पकड़। आप नहीं भौजी। चुगल खोरी। गलती भऽ गेल भौजी। गलती भऽ जाइ छै। अब नहीं करबै। आदमी के सोचे के चाही। कान पकड़, मुर्गा बन, मुर्गा बन, जल्दी बन, नाम कोई कर जल्दी। अरे बन, बन। एकर सबके कामे है घर में झगड़ा लगबे के। भैया, आप एहने कर्म करै छी। जब दू गो आदमी के नहीं जोड़ सकै छी तऽ तोरियो के कोशिश नहीं करू ना। बेला जानै छै चुगली कते बड़का खराब चीज है? आँय? कपर फ्रोवल भऽ जाइ छै, मर्डर भऽ जाइ छै इंसान। आँय, कान के सुनल जे होइ छै जे बीख से बीख भऽ जाइ छै। लोक देखै छै तऽ ओते तामस नहि सुनै लगै छै, अपना कान से सुनै छै तऽ ओते तामस नहि लगै छै, लेकिन कोई दोसरा आदमी कहि दै छै कि तोरा बारे में एना बजै छलै, ओना बजै छलै, तब जादे तामस उठि जाइ छै लोक के। भौजी, जे गलती भऽ गेल से माफ कऽ दिअ भौजी। माफ कऽ दी, अच्छा काम नहि कर रहल छी। एहने छिच्छा रखै छै तू सब। आइ के बाद हम नहीं ककरो अगर हम चुगली दुनू लारबै। प्राणी मारपीट कर लेतियै, कपड़ फरवल कर लेतियै, छोटा छोटी कर लेतियै, तऽ अहाँके नीक लागी? भौजी, आइ के बाद हम नहीं चुगली लारबै। चुगली सबसे खराब शपथ चीज है। खाइ छी भौजी, हम बुझली? नहीं ककरो आब कुछ कहबै। कथी कहली? केकरो कुछ नहीं कहबै हम सब आब। कान पर उठ बैठ कर 5 बेर। ठीक है भैया। हाँ, पढ़ता लिखता से नहीं होता। देखिए तो नीक कौन धंधा संस्कार नहीं सीखता से सीख नहीं होता। खाली चुगली लार। आ घर घर जाके लड़ाई दोसरा के फंसता ई दुख लऽ कऽ लड़ाई। इंसान कखनो सुख नहि रहै छै। अहाँ चाहै छै कि दोसरा में लड़ा दी आ हम राज करी, हम खुशी रही, से नहि होइ छै। दोसरा के खुशी दऽ कऽ तब अहाँके कते खुशी आयत मन में से सोचबै, तब देखबै दोसरा के आ खुशी हमरा देखबै। कहे से नहीं होतो, बुझला कि नहीं बुझला? जे दुख देखै छथुन हुनका